ओम दुर्गे दुर्गे महामाये सर्वशक्ति स्वरूपिणी त्वं काली कमला ब्राह्मणी त्वं जया विजया शिवा त्वं लक्ष्मी विष्णुलोके कैलाशे पार्वती तथा सरस्वती ब्रह्मलोके च चन्द्राणी शक्रपूजिता वाराही तु नारसिंही च कौमारी वैष्णवी तथा ॐ शङ्खं चक्रगदेषु चाप परिघां शूलं भुषण्डिं शिरः शङ्खं सन्ददतिं करे स्त्रीनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्ममद्युतमासपाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौत स्वपितो हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटवम्। शीतलताक आभास करबैत वातावरणमे सिंहार फूलक सुगंध मानू ई शुभ संकेत दऽ रहल अछि जे किछु चमत्कारिक होइवला छै, किछु शुभ होइवला छै। दोसर दिस हवामे लहराइत फुलकी एहि बातक आभास करा रहल अछि जे मैया आबि रहली अछि हमरा लोकनिक गाम, हमरा सभक घर आंगनमे। वातावरणक ई शीतलता एहि बातक आभास करा रहल अछि, एहि बातक भान करा रहल अछि जे हमरा सब शारदीय दुर्गा पूजा दिस प्रवेश कऽ रहल छी। मिथिलामे शारदीय दुर्गा पूजा मनेबाक अदौ कालसँ परम्परा रहलैक अछि। ओना तऽ नवरात्र चारिटा होइत छैक, मुदा विशेष कऽ शारदीय दुर्गा पूजा, जकरा हमरा सब आश्विनी दुर्गा पूजाक नामसँ सेहो जनैत छी, तकरा बाद चैती दुर्गा पूजा, ई दुनू विशेषतः मनायल जाइत छै। मुदा मिथिलामे किछु एहनो गाँव छै जाहि गाँवमे एक मास पूर्वसँ मैयाक निमित्त ओरियान शुरू भऽ जाइ छै, अर्थात मैयाक पूजा एक मास पूर्वहिसँ विधिवत रूपे शुरू भऽ जाइत अछि। चौठचंद्र के बाद जे मंगल होइत छैक ओहि दिन मैयाक माटि मंगल होइत छनि। ई अपना सभक मिथिलाक परम्परामे रहलैक अछि जे हमरा सब कोनो मांगलिक जे काज करैत छी ओहिमे हमरा सब मटिकोर करैत छी, ओहिमे माटि मंगल होइत छै, चाहे ओ विवाह होय, चाहे उपनयन होय, वा फेर भगवतीक गोसाउन गाड़बाक जे परम्परा होय इत्यादिमे विभिन्न ठामसँ माटि लायल जाइत छैक। मुदा जहाँ तक मटिकोर के बात छै, अर्थात माटि मंगल के बात छै, तऽ एहिमे चौठचंद्र अर्थात चौड़चन के बाद अबैवला मंगल, ओहि दिन माटि मंगल होइत अछि। मैयाक निमित्ते कोनो एकटा पवित्रतम पोखरिसँ माटि कोरि कऽ आनल जाइत अछि आ ओहि माटिसँ मैयाक प्रतिमामे प्रथम माटि लगैत छनि। ओना तऽ मिथिलाक बहुतो गाँवमे ई प्रथा होइत हेतै, मुदा ओहिमे सँ एकटा गाँव मैलाम गाम, मैलाम जे मधुबनी जिलाक अंधराठाढ़ी प्रखंडक मैलाम पंचायतक मैलाम गाम अछि। हालांकि अब माटि मंगलक जे प्रथा छै से मैलामसँ बगले गाँव भटसिमैर मे सेहो होइत छैक, सिमरी मे सेहो मनायल जाइत छैक। एकरा संग संग आनो आनो गाँव मे माटि मंगल मनेबाक प्रथा सेहो रहलैक अछि। माटि मंगल के दिन संपूर्ण ग्रामवासी एक संग मैयाक मटिकोर लेल जाइत छथि। ढोल पिपही, घड़ीघंट, शंख, वेदक मंत्र, ऋचा आदि सँ वातावरण गुंजित होइत रहैत अछि। पंडित पठैत लोकनि वेद मंत्रक जाप करैत छथि तऽ ढोलिया बजनिया ढोल पिपही पर रसन चौकी बजा मैयाक अभिवादन करैत छथिन, मैयाक अनुनय विनय करैत छथिन। चिन्हित ओहि पोखरि, जे पोखरिमे प्रत्येक वर्ष मैयाक मटिकोर होइत छनि, ओहि पोखरि पर सम्पूर्ण ग्रामवासी एकत्रित होइत छथि। ओहिठाम माटि कोरल जाइत छैक आ वैदिक मंत्रोच्चारसँ मैयाक आवाहन होइत छनि। माटिमे सिन्दूर पिठार इत्यादि लगा पूजा कऽ तकरा बाद ओहि माटिके 5टा फुलही थारीमे दऽ 5टा सधवा स्त्रीगणक माथ पर अवस्थित कयल जाइत अछि, व्यवस्थित कयल जाइत अछि आ एकटा पवित्रतम कपड़ासँ ओहि माटिके झाँपि देल जाइत छैक। पुनः सम्पूर्ण ग्रामवासी एक संग मैयाक जय जयकार करैत आब चलि दैत छथि मैयाक गहबर दिस, मैयाक मंदिर दिस। अस्तु, मैयाक मंदिर में आबि एक बेर फेरसँ पूजा होइत अछि, आरती होइत अछि। ओहिना जय घोष, वेदक मंत्र, ऋचा इत्यादिसँ मैयाक आवाहन कयल जाइत छनि। तकरा बाद सम्पूर्ण ग्रामवासी प्रसाद लऽ अपना अपना घर दिस प्रस्थान करैत छथि। माटि मंगलक उपरांत मैयाक साँझ देखेबाक होड़ सन लागि जाइत अछि। प्रत्येक साँझ आसपासक कतेको गाँवसँ श्रद्धालु लोकनि, भक्त लोकनि मैयाके साँझ देखबैके लेल अबैत छथि। ओकरा संग संग शुरू होइत अछि मैयाक निर्माणक कार्य। पंडित अर्थात कुम्हार अबैत छथि आ खर अर्थात चाल में नार के पहिले आधार बना मैयाक रूप निर्माण करऽ लगैत छथि। ओना मैया के रूपक निर्माण के कऽ सकैत अछि, कारण ई सृष्टि जे छै से मैयेक बदौलत छनि। मुदा मैया के सदेह अनबामे जे योगदान पंडित जी अर्थात कुम्हार लोकनि दै छथि ओ अद्वितीय अछि। पंडित जी लोकनि मैयाके प्रतिमा बनायब शुरू कऽ देलनि अछि। गाँवमे पूजा पाठक माहौल भऽ गेल छैक। साँझ परात हरदम बच्चा सभक हुजूम घरसँ छूटल काज सब पलखति पेलक आ सीधे दौड़ैत अछि दुर्गा स्थान दिस, जतऽ मैयाक प्रतिमाक निर्माण भऽ रहल छनि। बेरुपहर वृद्ध लोकनि सेहो मैयाक दरबारमे जा नित्य अपन हाजिरी लगबैत छथि आ प्रतीक्षा करैत रहैत छथि जे आइ मैयाक स्वरूपमे कतेक बदलाव भेलै। आब मैयाक प्रतिमामे माटि लागऽ लगलनि अछि। साँचामे मुखमंडल गढ़ल जा रहल अछि। पंडित जी बैस कऽ मैया के शरीर के आकार देवा में जुटि गेल छथि। एक दिस मैया के हाथक आंगुर गढ़ल जा रहल अछि तऽ दोसर दिस पैरक कलाकारी कयल जा रहल छैक। स्नेह स्नेह माता आब अपन स्वरूप धारण कऽ रहली अछि। नारक जे आधार छलै से आब माटिक मुरूतमे परिवर्तित होमय लागल। स्नेह स्नेह आकृति एहि तरहसँ बनल जा रहल छनि जेना माता दिन प्रतिदिन हमरा सभक और नजदीक और लगीच, बहुत लगीच अपन स्वरूप धारण कऽ प्रत्यक्ष दर्शन देबाक लेल तैयार भऽ रहली अछि। विभिन्न तरहें मैयाक सजेबाक ओरियान चालू छैक। एक बेर माटि, दोसर बेर माटि, ओकरा बाद विभिन्न तरहक कलाकारी आरम्भ भऽ चुकल छै। आब धीरे धीरे चाल के उठा, अर्थात जाहि पर मैया के राखल जाइ छनि ओकरा चाल कहल जाइत छैक, आब ओहि चाल के ओहि जगह पर व्यवस्थित कयल जा रहल छैक जाहि आसन पर मैया विराजमान हेती। देखैत देखैत ई दिन और लगीच आयल गेलै और आइ महालियाक दिन सेहो आबि गेलै, अर्थात महालिया प्रतिपदा तिथिसँ एक दिन पूर्व मनायल जाइत छैक आ ओहि रात्रिमे मैयाक आवाहन के संग तैयारी होइत अछि। आश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथक, जकरा हमरा सब कलश स्थापन कहैत छियैक, आ ओहि दिनसँ शारदीय दुर्गा पूजनोत्सवक धूमधामसँ तैयारी आरम्भ भऽ जाइत अछि। 10 दिन गाम गाम बस माताक जय घोष, वेद मंत्र ऋचा इत्यादिसँ लाउड स्पीकर पर पूरा गांव, पूरा जवार, पूरा समाज अनुगुंजित होइत रहैत अछि। एम्हर गायन, ओम्हर वादन, ओम्हर श्लोक, ओम्हर स्तुति, नहि जानि ओ 10 दिन केम्हर दऽ बीत जाइत छैक, एकर भान हमरा सबमे किनको नहि रहैत अछि। आइ मैयाक महालिया छनि। एक बेर फेरसँ सम्पूर्ण ग्रामीण जुटलाह अछि। मैयाक गीत भऽ रहल छनि। मृदंग, घड़ीघंट, ढोल पिपही, रसन चौकी आ पंडित जी लोकनक मंत्र सेहो आरम्भ भऽ चुकल अछि। मैयाक आरती आ तदुपरांत समस्त ग्रामीण प्रसाद लऽ हर्खित पुलकित भऽ अपना घर दिस प्रस्थान करैत छथि आ मोनमे एकटा अभिलाषा, मोनमे एकटा उमंग आ मोनमे एकटा नव संकल्प लऽ जे भोरमे पुनः आयब और 10 दिन धरि साँझ परात मैयाक चरणमे हाजिरी लगायब। मधुबनीमे सुजीत कुमार झा और अभिजीत कुमार झा के संग bureau report, Mithila mirror, Delhi.